केहन दिन समय चलि एलै ऑफिसके काम सब घरमे बैठ कऽ करू घरोमे चैनसँ साँस लऽ कऽ नहि रहि सकै छी हमसब कोनो नौकरी कऽ लेली रे की भेलौ रे कथी भेलौ तोरा कथी भेलौ रे भेलौ की रे सुन पहिले तोरा रे कोन सार मारलको तकर नाम कहना पड़ियो तो हमरा रे हमरा के नहीं चाहिए केहन केहन गुंडा के सार के हम भंगटी कर देने छी तू बोल ना कुछ नहीं चले सार के कहने रे नाम तो बता कम से कम के मारलको तोरा से बोल ना। अपने बड़े मारे लागल रे के मारलको तो नाम कह ना खाली हमरा तो कपार फोड़ दे सार के जाइत रहली हरदा के सार के मारे रे नाम तो बता तो हमरा कम से कम पुलिस मारलक चलो जल्दी तोरा चल मार दी उल्टे हम हैं तू कतऽ गेल छलियै से पुलिस मारल को पुलिस से तू डराइ छो तू कतऽ गेल छलियै से पुलिस मारल को रोड पे गेल चली घूमे जो रे गधा हम भरि दिन बैठ कऽ घर में बैंक के काम करै छी दुनिया परेशान है कहीं कोरोना से आँय? पुलिस तोरा लागी कहीं को अपना लागी तोरा मारबे कर टांग दे दुनू तोड़ देतो ना तो घर में बैठ के खैते ए त कथी कोनो हम अकेले रहले घूमे तो रोड पर घूमे रोड पुलिस के बाप के पुलिस के बाप के है वो अपन जान जोखिम में राख के वो दुनिया के जान बचबे अरे पुलिस के घर परिवार ना है आय वो सबके छोड़ पर रोड पर बोआ के सबके घरे घरे कही रहेला कैला वो अपना लागी कि तोरा लागी ए बोले वन्ना मारती गाय कोनो जगह मार तू गेलही के लागी वही गेल चली घूमे वो जाने छी अखन तक क्वारंटाइन लगे नहीं सरकार सबके अपन अपन जान बचावे लागी अपना अपना घर में रहे लागी कि रोड पर घूमे लागी बोले ना घूमी ता रोड पर केला घूमबी आ ई बीमारी जब होते सबके तब बीमारी हो जाती का बेवकूफ कहाँ के नहीं तन सार के जाय छी के पत्थर में सार के आके फाड़ देबे हम आँखे फोड़ दै छी तोरा तऽ टांग नहि तोड़ देलको दुनू से गलती केलको डॉक्टर देखा दे टाइम लागल सबके घरे घरे वो अपन जान जोखिम में राखि कऽ जे तोहर जान बचबा लागी तोरा कहियो घर में रह आँय सबसँ नीक काम तऽ एखन तऽ पुलिसे करे है घर में बढ़िया नहीं लगी तो कथी करू बैठल बैठल तऽ सबके तू बाहर जाके बीमारी के बीमारी पकड़वा देबही की एक महीना से घर में बैठल बैठल जरा बुझाइए कि अपने घर में जेल में रहे छी जेल में रहै छी जेल रे सभे गोरा रही घर में कि तू ही रहै छै तऽ हमरा नहीं बढ़िया लगिया पुलिस के मारै छी कहाने घर में काम अपन काम काज करबे से नहीं होइयो परह दिन में जा गेले आवारा गंडा कर एम्हर ओम्हर घूम खाली घरे में रहिए पुलिस के नौकर छी घरे में रही खाली नहीं घूमी आई अपन काम काज छोड़ कर जैसे आवारा गुंडा जी का जाइ छै बुआई तऽ बड़ बढ़िया है ने अरे गंडो जगह कर तोरा तो खाली हमरे पर जा फुसफुसाए तोरे पर कहा ने फुसफुसाइ छी बढ़िया बात कर छी तेकरा यारो दिख लगे जो घर में जो अपन काम धंधा करा घर में रह कनाली घर में से फुसफुसा के तेरा खून कर देते एते एहन शरीर में आग पिघला ना तो तोरा चलते हम जब पुलिस जोरे झगड़ा कर तो कथी? पुलिस तो निमन काम करी रे निमन काम करी तो ये सार के पिटबै के हमरा मार लगिया अरे उ तो तोरा अपने लागी ना कहलको जे घर में रहते तो केकरो बीमारी नहीं पकड़ते घर में तही दुआरे ने सरकार कहने सबके अपन अपन घरे में रहे लागी तखनी से एकरा समझाबै छी रे अपन घर में काम काज कर आ टीवी देख भरि दिन त बात नहीं बुझी हबे टीवी में खाली समाचार में खाली कोरोना कोरोना मर गेलै मर गेलै टेंशन होइए कि माथा दुखाइए सौंसे दुनिया में देखै छी पूरा विश्व में जैसे कोरोना फैलल है आ लोक के नहीं पकड़ते ताहि दुआरे सरकार कही अपना अपना घर में रहू सरकार से बात केना नहीं बुझै छी तू कथी भेल चल घर में केना हल्ला करै छै अकेला कोन छै ए, कथी कहियो ई बेवकूफ आदमी देखै छौ भरि दिन हम जैसे बैंक के काम अपना घर में बैठ के करै छी घर में चैन से नहीं रहल छी आय आ ई एहन देखो तो लॉकडाउन सरकार के नहीं केकरो कहीं बाहर नहीं घूमे जाए लागी ई कोरोना सरुआ बीमारी केकरो देह में भिड़ते उठते तोर भैया बैंक के मैनेजर छ ओते काम ओकरा रहे है क्या आ फिर भी उ घर से काम काज कर रहल है ई लॉकडाउन के अवस्था है क्या आ तब तू केना गेल गेल ने बात सार लाठी हमरा तोड़ देलक पेटी पा तोड़ देबे हम सार के ढल्ला सिसोइ दे तू तब ठीक रही तो लाठिए तोड़लक हुआ रोड पर नहीं घूमो ओकरे सर पुलिस के बात करो नहीं टंगरी तोड़ देतौ पुलिस टंगरी रोड पर जे घूमबी ने तऽ टंगरी तोड़ देतौ मालूम है अमेरिका सन के देश ताहिमे 1.5 लाख आदमी के लागि गेलै आ ओ सरकार कहे 1 लाख आदमी ओहिमे से मरि जेतै भले मर जेतै तऽ मर जेतै तऽ हम कथी करियै हँ हँ ओ भने मरि जेतै ने आ अहाँके जे लागत तब की होतै आँय बाबू मरि जेबै हँ तऽ नहि तब मरबै? अपना पा हम नहि मरबै हम नहि जेबै हँ ई अदर मरे नहि मरतै हम केकरो देबै नहि भिरिज देबै अपने पुलिस हम तू केकरो जाबे में तू भिड़े जाबे नहीं कर, केकरो में भिड़ाइए जेतौ, भीड़ भाड़ रहे, केकरो होते लागल आ ओहि में से जे तोरा जे लागि जेतौ तब तब कथी तब होतै? तो मरबे आ तोरा लागल घर के सब लोग मरते। तेरे भाई ई बात हम बुझते न छलियो। त आब बुझि गेलही कि रे? तो वही ला तोरा पुलिस मारलक हुआ। ई पुलिस के लिखे गाड़ी देख दू बेरे त हम मार लिया। गधा। तब तब न मारलकै। खेरा खेरा बोलैत रहली, बड़ बढ़िया लगैत रहली। हाँ, अखनी सार पकड़ा गेलिए, थाल में फंस गेलिए तो बड़ लड्डू बड़ लड्डू। अखनी संसार है कोरोना से परेशान है आ तू मतलब कि खेरा खेरी करै छी पुलिस जरे। तू अपना घरे में रहलो। हाँ तो हम तो घरे सब में कोई घरे में रही। तोरे जी का बेवकूफ छी हैं? आब नहीं जे है बाहर घूमा, जो घर जो घर में जो 200 कहाँ छी जो घर में अब 200 रुपया दो। हाँ, बौआ कथी सकबी? रुपया लगे कथी करते? जो घर में जो। भैया तू बहुत ठीक केला बुझला। एकरा एहन समय है कि घर लोग के दू थप्पड़ मारि कऽ बात नहीं बुझे तऽ मगर घरे में राख के बाहरा नहीं जाए तऽ हो कोनो बीमारी भऽ जेतै, बाहरा जेतै, कोरोना लागि जेतै तब तऽ मरि जेतै। तऽ घर में सब कोई के पकड़ लेतै। हाँ सेहो बात है। लोग आ बुझबे तकर नहीं करी कथी कहियो। मरनाइ से बढ़िया तऽ होतै अखनी दू थप्पड़ खा कऽ समझि लेलकै से बढ़िया से भेल। बढ़िया होबे करती की। तऽ अखनी मारिओ पीट कऽ कऽ अपना अपना आदमी के घर के बार बार एकरा समझाबै छी, सब कोई के समझाबै छियै जे सरकार एहि कोरोना के लागी इलाज कतौ न है, सबसे बड़का इलाज है जे अपना अपना घर में रहो। हाँ तऽ ना एकदम सही बात नहीं है। सरकार तऽ हमरे तोरा लागे नहीं क्वारंटाइन लगेने है तऽ ना आ तब लोग नहीं बुझे, रोड पर निकल कर चल जाए, भीड़ भाड़ कऽ दे है, एन्हर ओन्हर कऽ दे है, बाते नहीं बुझे। ओहो सब मजबूर भऽ जाए, मजबूर पुलिसे जे आब केना देखो, मारे है। देखो सबसे बड़का भूमिका पुलिस के है। पुलिस कते बड़का काम करी देश के लागी। तऽ ना मान लो अपन जान जोखिम में राखि कऽ रोड पर घूमि रहल है, ओकरो आखिर बाल बच्चा है, हाँ, तऽ ओकरो ना, मतार बाप है। एकदम तऽ। नहीं सबके त्याग कऽ हमर तोहर जान बचबऽ लागी जे ओ कहियो घर में रहा उ लेकिन रही बहरा में, कते बड़का काम करी पुलिस से कह। तऽ नहि, ओकरा पर तऽ सबसँ आ बड़का तब बात। ओकरा जाइ लोग जिसकबै है आ कहै केना बलून गेल छलै रोड़ा फेकै रोड़ा फेंके लागे, कहता तऽ मारते कि नहीं मारते एहन में? हम तऽ कहै छी टंगरी जे तोड़ि दे ने तऽ आदमी घर में बैठल रहते, ठीक सबसे कहै छी। बढ़िया वएह बात रहते। ल भैया तऽ हमहूँ चलै छी। होतला अपना अपना घरे में रही है, हम घरे में रहै वाला आदमी बाहर छी। निकले के जरूरी नहीं है। अभी सरकार अपने कहती निकल लगे तऽ निकलब सब गोरा, हमहूँ जाइ छी आब।